बज्जर खसौ सरकारवा के। आँय, ई देखियौ तऽ पानि बुन्नीके मौसममे सड़क पर पानि कते लागल है। हैं, कहलकै जे नाला कोरेबै, पानिके निकासी होतै, आ से देखियौ की निकासी करतै। देखियौ तऽ कते कते पानि है। ओरिया के आगे दाइ, ओरिया के। कहै छलियौ हम नहि जेबै तऽ तू कहै छलै चल न, चल न। तोरा तऽ हम भारी भऽ गेलियौ ने, बियाह कऽ देला, हम भारी भऽ गेलियौ तोरा। जब तू बताय छा क्या घड़ी रहबी तू हमरा देहरी पर भऽ गेलियौ, बियाह कऽ देला, आब राखि नहि सकै छै। आब बियाह कऽ दै छै तऽ आदमी बेटी भऽ जाइ छै भारी नहि। जब बताय छा तू, ऐं, कहिया तक तू बाप के देहरी पर रहबी? ऐं, ई घड़ी घड़ी जे नमहनवा लंग से भागि अबै छी आ हम जे दऽ दऽ अबै छियौ, ई सब कहिया कहि के कहिया तक चलतौ ई बात? तऽ हमरा कैला नहि दोसरा घर में ओहन बढ़िया घर में बियाह कऽ देलक? ओकरा घर में हमरा किया कऽ देलक? बाप रे बाप, गे तऽ कतौ शादी विवाह होइ है तऽ गार्जियन तऽ ठोकि बजा के न करै है जे ई घर हमरा बेटी के लेल ठीक रहतै। ठोकि बजा के तऽ देखै छौ, अपना घर के बगल में जे गई अरतिया, तेकर घर वाला कते सुंदर है, जे चाहै छै जे कहै छै छौरी से आनि दै छै। आ हमरा कहै छलै काल्हि खना कि की कहियो गे बुधनी, हमरा एगो नहि केओ, हमर मर्दबा दू दू तीन तीन गो साड़ी खरीदेतो हमर से। आया ओतबे न जे दोसरा के तू कथी ले नखास करै छै? आँय, ओकरा तो ओकरा फेकनी छोड़ के से के देखू ना की कहै छोरी गे, हम कहबो घरवाला के रिचार्ज करा देबला तो 2000 के केबे रिचार्ज करा देतौ कि हाँ 1 साल तक फ्री रहू, से हमरा कहैत रहिए। आ हमर घरवाला के देखलू ओहि दिना कहलियो दामाद के की जे 50 रुपया भेज दू ना मोबाइल में, त की कहै कि हम जरल सन के बात बोले, आय 50 रुपया हमरा के भेज दे, 50 रुपया में त हम 3-4 साल सब्जी खा लेब। आँय, बाप रे, जे बुझलू? ओकरे सोचना बढ़िया भेलै जे बेचारा कम रुपैया में जे है हिसाब किताब से परिवार चला रहलै कम हन। रुपैया में चलाबै आँय? छै। शौक हरमान हमरा कहियो नहीं पूरा भेल। शौक हरमान। कहियो कोनो चीज ला हमरा सखी लागल रहे कि हमरा ई खरीद कर दोसर के साड़ी या दोसर के जे है मोबाइल में रिचार्ज करा दे तो सियानता लग जाय है। बढ़िया बढ़िया साड़ी सब जले अभी। अपन जितने रहे पाई कौड़ी उतने में छावर मार हाँ, करी। कैला? दोसरा आरो के की केना देखास है? नहीं करी। दोसरा के कहानी देखास नहीं करते। लोग देखास नहीं करे छै त फिर केना के लोग चलै छै? बिना देखास कैले लोग के अथी भ गेलै। और सखो नहीं है लोग की देखास नहीं करे छै त। देख। हम ओहन पेनी ओढ़ी आ ओना रही। एहि बेर हम दऽ अबै छियौ, ओतऽ से तू भागे के कोशिश नहीं करी है। त चला ना, अहूँ जाइ छियै एहि बेरा। आ जे मांगलियै मर्दबा नहीं देलकै त हम नहीं तोरा हियाँ आबो, नहीं ओकरा हियाँ रहबै, हम जा मन ता हम भागि जेबै। देखै छौ हमर दियादनी के देखबौ ना त सब दिन मुर्गा रे मछली रे ई रे त कलू रे त फन्ना रे त चिन्ना रे से। आ हमर देखै छौ तेहन तोर दमाद है, सुखल आलू परोड़ ला के धो देता की कतो हरा साग सब्जी में विटामिन होई छै तेना होई छै। देख, आँय? कान खोल के सुन ले, एहि बेर हम दऽ अबै छियौ, बुझला कि नहि? आ एहि बेर जे भगबै तऽ फेर तू देखली है। हाँ त हमहूँ एहि बेर जाइ छियै। अगर जे हम जे जे मंगलियै अगर मर्दाबा नहीं देलक त देखिए नहीं हम तोरा हियाँ आबो आ नोकरा हियाँ रहबै, जहाँ मन होतै तहाँ भागि जेबै, जमन से हम करब। बंद चल, बंद में मुंह के फुला देब हम तोरा। हाँ मारिए त ना तैसे बनिया, ऐसे बनिया हमरा मारिए त एहिमे डुबा के मारि दे। दोसरा के तू घास कहै छै जे फलामा के साड़ी खरीद देलकै, हैं, ब्लाउज खरीद देलकै। या जतने तोरा घर वाला कमाई हौ ओतने में तू छाड़ मार कर, तोरा किस्मत में ओतने लिखल हौ। हैं, दोसरा के देखान के तोरा की फायदा भेटतौ? हैं, ई गांव घर के लोग सब की कहै तोरा पता हौ? जे घड़ी घड़ी जे घरवा के बेटी जे डेरिया के ओकरे लगै है। कहै तो कहै छै त एकरा लोग की जाने बुझाइ गेलै। घर में नहीं गुजारा होय है की? आ हमरा कुत्ता ना बना सुनाबै छै के गांव घर के लोग से। ओनाहिते लोग कहै छै, लोग के बेटी के पूरा करै छै त लोग दोसरा के ताना नहीं मारतै। समाज के लोग हमरा चले नहीं दै है, आ तू दोसरे बात सोचै छी, हम तेसरा बात सोचै छी। तबे नहीं बुझै छौ, तू त फट से बसा जाइ छौ, बुझै छौ कुछो नहीं। कथी बुझबै हम गे? दू दू गो भैंसी पोसि लेने आ कहैत रहै छै कि गोढ़ा ठोक चिपरी ठोक आ गोठा चिपरी पर खाना बनैहे। कहू त आब के जाइ छै चूल्हा पर खाना बनाबे? ना आब के देखी। गोठा चिपरी पर खाना बनबै छै? सबके घर में गैस। तो हमर तो दियादनी कथी तोरा चाही? कल चाही गे? कथी चाही? हमर दियादनी के घर में गैस आ गेल आ कई दिना कहले कि देखै छियै दीदी गैस खरीद के अपनो खरीदू ना, त हमरा की कहै कि चूल्हा पर के खैला बड़ स्वादिष्ट होइ छै, बहुत पचै छै, बढ़िया होइ छै, तऽ गैस ठीके नहि ने बनै कहै छै, हौ। से हमरा कहैत आँय? रहै। जे चूल्हा पर के खाना स्वादिष्ट होइ है से गैस पर के? आँय? कहीं नहीं घुमावे ला जाया नहीं कुछो। आ तू खेती गृहस्थी किया नहीं करबी? तोरा किसान के घर में बियाह शादी कऽ देलियौ हन तऽ ओतऽ गोबर करसी खेत पथार अंगना घर सब ने तोरा करे पड़तौ गे, कि तू जाकऽ ओतऽ बैठे ला गेली हन बिहोरानी नहीं। हाँ हम बैठल रहै छियै, हमर दियादनी सब गैस पर चूल्हा पर खाना चढ़ा देलक आ मसालो नहीं पीसे पड़ल, आ हमरा ला देती मिरचाई धनिया आलू पीस के मसाला खाओ। आ सब फुकनी वाला सब देखै छियै मसाला के रखने रहै छै ओइसे खाइ वाला बनबैत रहै छै। देख। कनिको नहि भीड़ करैत रहै छै के ओकरा तू सब। देखांस नहि कर, यहाँ तोरा खराबी करतौ। ससुराल जे है बेटी बहुत कसेब से जे है बसै है। तऽ हमर दियादनी है कि नहि? आर लोग बसै छै कि नहि बसै छै? जे जतेक दिन तू हमरा देहरी पर रहली, आँय, अलार केलियौ दुलार केलियौ, एको जे है थप्पड़ मारलियौ नहि। आब तोरा विवाह कऽ देलियौ तब जिम्मेवारी नेमहान के ऊपर भऽ गेलै। ई ओतऽ तू कोन हिसाब से रहबी, कोन किताब से रहबी, तू केहन विचार ओतऽ करबी जे तोरा से ओकरा नीक लगतै? हाँ, केहन विचार करै छियै? कि झाँइ झपट झाँइ झपट करबी तऽ कहियो तालमेल होतौ से गाँव में? लोग चाहैत हमेशा जगह झाँकी होइते रहतौ। आ ई चाहैत रहै छै कि पुरनके जमानामे केना से एना करू। मसाला देखू तऽ पीस कऽ हम अभी खाइ छी। हाँ। चूल्हा पर खाना बना कऽ खाइ छी। कथी नहि धान कहैत रहै कि पबनी तिहार तऽ कुटि नहि लू, ओहि दिना बगिया खाइके मन रहतै कि तऽ कुटि नहि लू, जाउ तऽ पीस ले। अब हम जाते हैं पीस कऽ जैते हम बगिया बनाबे। आँय तऽ केना करै? आँय केना करै छै? किसान घर मशीनमे के पिसा बेटी कऽ केना लबै छै, कुटा करै कऽ लबै छै। दोसरा के मॉडल जमाना के सीख लेलक हन। किसान घर में जेना जे कुटा है पीसा है तहिना ने तू कुटेबही पीसेबही। एते गर्मी में कहली कि पंखा लगा दे, की कहे ई तार के हेबे है छै काटि कऽ बेना बना दे। बेना में लोग सुतै छै कि पंखा में बिजली के बिल बढ़तै, लाइन वाला के बिल बढ़तै, से सब हमरा कहैत रहै के। कान देख देखी नेमहन के ई सोना सन के नेमहन हमर जे अपने से बर्तन मई जाय ई बेचारा बहु मजते बेचारा किया लीलो नहि? भऽ रहल जखन हम कहै छियै कि हमरा ई आनि दू उ आनि दू आ दै छै नहि तऽ मजते नहि, सबटा काम करबबै आब हम एकरे से। तोरा की बुझाइ छै देखू ने। तू हमहूँ सब नहि करबै। लगेने छ आँय एकटा बात के तू घर घर के लबै छ। हाँ, आब हम सब कहबै हमरा हैं? चूल्हा पर खाना बनबे नहि आबैया, अहाँ ये बनाउ। यही ना तोरा माय के जे एक दिन हम कोनो बात कहि देलियै छोड़ के चलि गेल उ ससुर नहिरा, बुझला कि नहि? आ तहिया से हमहूँ जे अहिना बर्तन मैथली जेना नेमान मचि रहलै हँ। मचते नहि तऽ कथी भऽ गेल? हम कहैत रहै छियै जो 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 हम अपने कऽ लेब तऽ करऽ दहु, तक या करै छै फटै छ। एहन काज नहि, इहे ने कहने एहन रहै। काज तू हरगिज नहि करिहे। जे कहतौ से वएह बात के तू मानिहे। बाबूजी। हाँ नेमान। बाबूजी गोर लगै छी। खुश रहू खुश रहू। आब की भेल? काला मुँह बुझुआ ने छी एलू तऽ कहलियै तऽ चलि जा तऽ आब नहि। केना केना कऽ मना कऽ एकरा लेलियै हन, बुझलियै तऽ आबिते नहि छै। नहि आ कहै छलै चलि जो हम अपने सब कुछ कऽ लेबै, तब मुँह भऽ गेलै बकरा सन के। अरे की करबै, तामस पीत पर हम कहि देलहुँ अहाँके। हाँ, तामस पीत। लेकिन कहै के नहि चाही हमरा। देख लेलियै अहाँके, बुझि गेलियै अहाँ केहन मर्दाबा छी। एको दिन तऽ कहियो फोन नहि कैला आइ तक। नेमान देखियौ फोन के की बात करै छी। अहूँ में गलती है, अहूँ में गलती है। देखियौ बाबूजी केना फोन करतियै। हमरा बेटी के मोबाइल में यहाँ किया ने 49 रुपया के रिचार्ज करवा देलियै? हैं? आ ई बेचारी कहै छलै तितली साड़ी बाबू मंगलियै से नहि देलक। कुछो नहि तितली साड़ी दैया। केने 250 रुपया में अबै से वाला? आँय? देखियौ बाबूजी 250 रुपया जे साड़ी में हम खर्चा करतियै, 250 में तऽ हम घर में रखबै संजोग के तऽ ओ आगे दिन काम देतै। देख- देख- बुझलु? देखी बिचार। बुझलु केहन बात कहै छै? सही कहलियौ। हाँ सही कहै छै। आँय? तू की जान गेलhu? ई सब पैसा भेलै। संजोगबे करता, खोते पीते नहि। ई बेचारा संजोगते पाइ नहि। के हिसाब से काज करै है। आँय? एकरा तू जे अलरू जलरू वाला बात कहि कऽ जे अथी कऽ दै छी, नहि। टालि दै छी। भेलै, बहुते आ रहि भेलै। गेलै बात 49 रुपैआ रिचार्ज के। अब सोचियौ बाबूजी हम 49 रुपैआ के रिचार्ज जे करा दैतियै आ कतौ जे बात करतै तऽ 1 रुपैआ ओहिमे कटि जैतै आ उ 1 रुपैआ जे रहतै तऽ एगो सलाइ हम आनि लेबै तऽ 15 दिन चलतै घरमे। गे ई सब घर सम्हारे वाला हाँ। आदमी भेलै। बट आ तू देखलियै। छह बुढ़ावे में लागल। देखू ना, तब नहीं कुछ देते तऽ हम फेन से चलि जेबै। कहलियौ ना। फेन से चलि जेबै। आब जे तू दोबारा घुमि कऽ एला नहीं ओतऽ जेबो से। तोरा हियाँ। तोरा कला करे जा फोटो छै, लेकिन कहू हमरा सब पूरा करेला। मेहमान। हाँ। अब की करबै, हट्ठी है हमर बेटी। अब जे जे कहै से तऽ किए ने पहिले पूरा कऽ दै छियै? आँय 49 रुपया के रिचार्ज कोनो बहुते भऽ गेलै? तितली वाला साड़ी 250 के कोनो बहुते भऽ गेलै? ए, ककरा से बात करते? 49 रुपया के रिचार्जे करा देबै तऽ ककरा से बात रे करते? हमरे से करतै कि नहीं नहि? बात करै छै तऽ लोक मोबाइल तऽ उ तऽ हमरा कहते तऽ हम दौड़ल चलि जेबै अहाँ न आ खबर लऽ के आ फेर बता देबै से हाँ ठीक हो तोहर बाबू। हाँ हाँ देखलु देखलु केहन बात केना कहलकै? नहि होय है। आँय? आ लोक मोबाइल रखै छै तऽ दोस्त आ बहिन पा सखी रे सहेली है कते लोक भऽ जाइ छै बतियाए वाला। देखलु? आँय? वएह कहै छै मेहमान आब एते बात के जे लऽ कऽ चलबै तऽ आब नहि चलै वाला है, बुझली कि नहि? कियाकि जमाना बदलि गेलै हन आ एहिना फैशन जे है आगे भागि रहलै हन, ताहि दुआरे वएह अनुसार के हिसाब से हमर बेटी जे चीज मांगै है से अहाँ जे ला ला कऽ दियौ। नहि ला कऽ देबै तऽ फेर भागि जेतै आ फेर हम बिदागरी कऽ कऽ जे अहाँके दऽ जायब। तऽ ई बात ठीक नहि होइ है। ओहिना हमर गाँव घरके लोक सब ताना बाना मारै है, ढोरबाके बेटी केहन है, जे दौड़ दौड़ के भागि अबै है बाप के घर पर। किछु देब। सबटा भरपाई कऽ देबै, बुझली? हाँ, हाँ। आ हर हर खटखट नहि करब आ दुनू प्राणी तालमेल से रहब। नहि, आब हम झगड़ो लड़ाइ नहि करब बाबूजी। हाँ। आब सबटा हम सीख गेलहुँ हम 5 ले। दिन में। मोटा ले जाइ छियौ हम, बुझला? ठीक है, जा, पहुँच कऽ फोन कऽ दिहऽ। ठीक ठीक, हम चलै छियौ। जाइ छियै बाबूजी। हाँ, तब की करबै? ठीक छै, तऽ गोर लगै छी। खुशी रहू, खुशी रहू। ठीक है, जा बाबू। ओतऽ जे है भैंसी हुकरैत होतै, बुझलियै? एक मिनट नहि देखै है तऽ ओहो भैंसी भोगैत बाबू रहै। आबैत रहिह, तू भूल जाइत रहै छ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू रे, आइ काल्हि के युग में जे चाहबै जे परिवार के केहुना हम निमाहि ली, से निमे वाला नहीं है, कियाकि जमाना बदलि गेलै हन, फैशन बढ़ि गेलै हन। तऽ आब जे जे कहतै से से अहाँके करऽ पड़त, आ यदि नहि करबै तऽ अहिना कनिया रुसि कऽ चलि जेतै नैहरा, आ यहाँ हमरे दमाद नहि तऽ गीत गबैत रहबै, कनिया मोन पड़ैया। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै, आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? अरे ढोरबा।